मैथिली साहित्य के सब बानगी अछि बंशीधर बाबू के। एकटा कविता हमरो पढ़ैके इच्छा है। जरूर। एकटा कविता लिखलहुँ हेँ, सुनल जाय। कविताक शीर्षक अछि एहि लीला मे राम कतय छथि। एहि लीला मे राम कतय छथि। जन जनार्दन ताकि रहल छथि, एहि लीला मे राम कतय छथि। काशी ताकल, अयोध्या ताकल, किष्किंधा सँ रामेश्वर ताकल, दिल्ली ताकल, पटना ताकल, लीला के सब पात्र जुमल छथि, राम कतय छथि। लीला के सब पात्र जुमल छथि, राम कतय छथि। कुंभकर्ण छथि, कुंभकर्ण छथि, मेघनाद छथि, अहि रावण ओ रावण स्वयं छथि। पवन पुत्र हनुमान कतय छथि। पवन पुत्र हनुमान कतय छथि। दिन देखारे एक दोसरा के गंजन कऽ कऽ बेच रहल अछि सपना। दिन देखारे एक दोसरा के गंजन कऽ कऽ बेच रहल अछि सपना। आ मूर्छित पड़ल छथि भारत माता, वैद्यराज सुखैन कतय छथि। वैद्यराज सुखैन कतय छथि। माया में मारीच ठुकल छथि, माया में मारीच ठुकल छथि, सब पैर जमौने ठाढ़ भेल छथि। नहीं, माया में मारीच ठुकल छथि, नील नल सुग्रीव ओ अंगद सब पैर जमेने ठाढ़ भेल छथि। मुदा जामवंत सन लोक कतय छथि। मुदा जामवंत सन लोक कतय छथि। शूर्पणखा कटलो नाक पर श्रृंगार करै छथि। शूर्पणखा कटलो नाक पर श्रृंगार करै छथि, तारका अट्टहास करै छथि। आब ने रहती सहमल बैसल मौन भूमिजा, आब ने रहती सहमल बैसल मौन भूमिजा, चढ़ा चाप पर, चढ़ा चाप पर प्रत्यंचा लक्ष्यक संधान करै छथि। फेर प्रश्न अछि, राम कतय छथि। राम कतय छथि। तऽ हमरा लगैए जे अभी गोष्ठी अपन पूर्णा पूर्ण पूर्णाहुतिके दिस जा रहल है।